केना मन होइया? मन पूरा झुनझुनाइ है। झुनझुनाइया? चलू ने, एतऽ मंगला छथिन पजियारी, हुनके से देखा दै छी। पूरा की भऽ गेलै की नहि? झुनझुनाइ छै। सब दुश्मन सब लागल छै। नहि नहि देखल जाइ छै, नीक नीक ओ सुख नहि देखल जाइ छै। आउ आउ कनि आउ। ये बाबा छियै यौ, ये मंगला बाबा, ये मंगला बाबा। के है? ये हमे छै झुलनी। देखियो ने की भऽ गेलै हन हमरा पुतोह के। दुरांगमन कऽ के रातिमे अइबे गेलै हन, आखिरी कहै छै जे हमरा पूरा झुनझुनाइए, केना दिन मोन उड़ल जा रहल छै। लेकिन देखियो ने कहाँ पर की भेलिए? कहै छै ई पैर हमरा काम नहि करैया, रहै सुतल आ सुति कऽ उठलै तखनी से की भऽ गेलै की नहि। रुकू रुकू, पहिले देखे दे, जांच कर दे। बिट्ठू काटब तऽ अगर दुखायत तऽ कहब, नहि दुखायत तऽ से कहब हमरा। कहबै कहबै कनि। दुखाइ है? नहि। कनिको नहि बुझाइ है? नहि। गे माय। देखिए, एते जोर से काटे छै तैयो नहि बुझाइ है। कथी भऽ गेलै यौ? ई जरूर एकरा भूसा पाको धरा देने है। भूसा पा? हाँ। गे माय, गे माय। केकरा हम की बिगाड़लियै? कोन निराशी, कोन धोछिया के, कोन बाप, कोन कुत्ते अथी सबके, आँय बाप मार हगनी सबके, केकरा हम की बिगाड़लियै? अरे अहाँ के पुतहु है सुंदर, ओकरा सुंदर देखल नहीं गेल होते है, कोनो ज्यादा दूर के नहीं है, अहाँ के घर के बगल लेके है। हमरा घर के बगले के छै? हाँ। कोन निराशी छै, कोन धोछिया छै, केकरा हम की बिगाड़लियै? सुनू, हन सुनू, सुनू। केकरा से बेटा के घर में हम गेलियै की करै ले? ज्यादा टाइम नहीं लगाओ, बुझलिए? हाँ। मूसा के नाइट आ उल्टा से सोलह के आओ। गे ने, ठीक छै, हम आबै छी दौड़ले। जल्दी लऽ के आओ। कतऽ छलियै जे कनिया काटि लेलक? सुतल छलियै बाबा यौ। कतऽ छलियै सुतल? झुनझुनाइ छै, घर में पलंगड़ी पर सुतल छै। घर वाला नहि छल? नहि। बतैयौ, अरे ई सबके सावधानी से ने लोग के रहे पड़ी है, आँय बिछौना के झाड़ि झुड़ि के लोग रहे है। आह, बाबा यौ, बाबा। आ सुतै है। यौ। राति बिराति के बिछौना के झाड़ि झुड़ि के तकर बाद सुतल करी। पूरा पता से झुनझुना सुन भेल जाय है। लिअ। अरे मूसा के माटि कहलियै हाँ, से वही कथी में यऽ। कथी गीदड़ के हाका लऽ ली है? मूसा के माटि लऽ के आउ ना। यो ओहने छलै, कहाँ छै हमरा घर अरे में? मूसा के माटि एते लेने आओ आ उल्टा सरसों में मिला दो, जल्दी लाओ, लेट वाले तो मगज पर चढ़ जेतै। कतऽ सामान के बाबा? तब तक हम जगह बान्है छी। सब ठीक भऽ जायत कनिया, अहाँ चिंता नहि करू। अरे हमरा पर अहाँ एलियै हन, सब ठीक भऽ जायत। राखू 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 राखू, एना रहू। अहाँ जे है मूसा के माय के हमरा हाथ पर फेंकब, ठीक है? अहाँके हाथ पर? हाँ, एना एना कऽ के हमरा हाथ पर फेंकब अहाँ। कोन धछिया के की बिगाड़लकै? आँय फेको। हमरा हाथ पर एगो एगो फेंकने चलो। सूर्य सतर बेगम चांद के सूर्य पर काला काला उनके लाल घर भाषे मानस को चुप कर दे शाम सावधान से पूछो साथ ही सरता है कि नहीं गेहूं माँ के पुता नहीं जैसे चले चुमा चाटी पानी चले धारे धारे परे छोटी तारे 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 देवी तारे ना माँ छोड़ छोड़ धाप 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 बोलते अच्छा सर माँ छोड़ छोड़ लगे सात गुरु के बंदे पा सिरा चौदह बेगम खाने के सूर्य पर काला काला उनके लाल घर भाषे मानस को चुप कर दे शाम सावधान से पूछो साथ ही सरता है कि नहीं गेहूं माँ के पुता नहीं जैसे चले चुमा चाटी पानी चले धारे धारे परे छोटी तारे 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 देवी तारे ना माँ छोड़ छोड़ धाप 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 बोलते अच्छा सफा छोड़ छोड़ सतगुरु के बंदे पा कनि कहियो टहै लेल एतने दूर में ठाढ़ भऽ जाय ले। उठू तऽ बुलू बुलियो तऽ। एतने दूर में अरे ओइसे बाहर नहीं जाब रेखा से, जमीन के हम बांधि दै छै जगह के। केतबो डाइन जोगिन ओ अपन बजस चलेतै। हाँ। कुछो अपन जोग टोन करतै, लेकिन ई हमर बान्हल धरती के जगह पर ओकर कुछो कोनो गुण बान नहीं चलतै। केना होइया आब? कनि कम। अभी कहाँ एक बेर से थोड़ी होता है। आँय? जब तक पूरा नहीं उतरते तब तक, जब तक हमार चाटी चलते धरती पर नहीं बैठू, हमार बैठू, गिरते, बैठू। तब तक नहीं। खड़े कहियो रह, खड़े रह, खड़े रहू, एक बेर खड़े रहू। अच्छा ठीक छै। खड़ा रहू। चलू जल्दी फेंका मूसा के मैच। हाँ।